महंगा ई घड़ी कीन के आनलियै हँ आ सेहो छोट भऽ गेलै। की करियै, हाथमे अटबे नहि करै छै। जाइ छी किछु आओर पाइ लेती तऽ दऽ देबै, लेकिन अहूसँ महंगा वाला तऽ ई सेहो लऽ लेबै, नीक लगतै हमरा हाथ। कहाँ से लेलियै हन घड़ी? दोकान से लबै, कतऽ से आनबै? पाइ कतऽ से लेलियै? छोट भऽ गेलै। आँय? बैसू ने। पाइ कतऽ से लेलियै हन से पहिले बता ना। पाइ कतऽ से लेलियै? हाँ। लेलियै ये 20,000 रुपैआ एक आदमी से। बाप रे बाप, एते रुपैआ रखने छी सबके कर्जा 5 लाख 7 लाख रुपैआ जे कम पड़ि गेलै ने, फेर ककरो से 20,000 रुपैआ उठा के लेलियै हन? सोने आँय? जकाँ लगै छै। कर्जा सैधे जतै रे, कहै हाँ, छै, हाँ, कर्जा सैध सड़क जेतै। सरदा नहि जाइ। एतऽ हमरा कमाइत कमाइत रंग ढीला भेल हकन आ तोरा जे कर्जा उठाबैत उठाबैत तोरा अथी लगै हो ने। ये तो शौक सरदा मारि लियौ। तऽ कर्जा उठा के? हाँ? आँय? लोक के जतबे चादर रहै छै ततबे पाय फैलाबे के चाही। ओ वाला मंगलसूत्र- हाथ से जाने करी तऽ प्यार आगे बढ़ि जेतौ। ओ वाला मंगलसूत्र खोल के रख देलियै या आ सोनरा के कहलियै या 25,000 में एगो मंगलसूत्र नीक जकाँ नया डिजाइन में काट के देबै। एगो केला हम तऽ कहै छियौ 10 टा मंगलसूत्र बनवा ले। है ई एकटा सएह रहै छै तऽ एकेटा, लेकिन एते बड़के मंगलसूत्र यहाँ तक के। हाँ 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 हाँ, बना ले, बना ले। आ कहली बाप कि रे। साँझ साँझ में जेबै हाट पर, अहूँ चलब संगे। आ एगो बनारसी साड़ी देखलियै या, से लऽ लेबै। एक आदमीके कहलियै 15,000 रुपया आरो दिअ ने, तऽ कहलकै कि 20 रुपये सैकड़ लागत। हम बोललियै कोनो दिक्कत नहि छै, लऽ लेबै आ इहो फेरवा देबै, सोने जकाँ लगै छै ने। गांव घर के लोग सब हमरा चले नहीं दै है, जनी जाइ छी तनी कर्जा वाला सब हमरा तंग करे है। आ तू कैला रुपया उठाबै छौ? तोरा जी में डर भर नहीं होइ छौ? हैं? कहियो घर घरारी बेच बेच दिहे तू आ रोड पर कटोरा लऽ के भीख मंगबै है तू हमरा। एहनो कहीं भेलै? हाँ, एहनो कहीं भेलै। एकरे कहै छै कि गैर फटे तऽ फटे, लेकिन पोजीशन नहीं घटे। ध्यान रख, एता घर दुआर बनेबै से एगो तका टेंशन है। कर कर बारिश के समय में चुएत रहे टपा टपा, तेकर कोन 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 चीज के तऽ शौक से दाम लियौ। तऽ कर्जा उठा के शौक स्वीकार करबी तू? हैं? नहि कहै छी, बाप रे बा। आ साँझमे नीक जकाँ खस्सी मांस लेबै आ बनबै आ खाबै। हाँ, जब तक रुपया रहते तऽ खस्सी मांस खो, मछली खो, मुर्गा खो, आ नहीं रुपया रहते तऽ नूमर रोटी करा। भगवान, यहाँ जिंदा छियै तऽ कर्जा सैधे जतै। हाँ? कता से हम सधेबै? कता से? हम अपन किरनियो बेचबै, शरीरो बेचबै, तैयो नहि ओते रुपया होतै जते तू कर्जा उठेने छै। हमरा कर्जा में डूबल छी। नहि कहै छी। रस्सी जरि जाइ है लेकिन ऐठन नहि जाइ है। एकटा के महिला रहे कि एगो रुपया खेलक, दूगो रुपया बच्चा मंगला भैया हौ। के छै? अंगने में छह। हमर माय से पैसा लेना छल ने। अरे हम कहाँ ले चलो है, ले चलो एकरा से लेना। हमर माय से पैसा लेना छलियै ने भौजी, 20,000 रुपया से कहलक दै ले। छी तऽ लेले छी तऽ सूद पर नेने छी ने, तऽ दैये देब। ओतऽ नहि, हमर घर में काम छै, कहलक नहि पाइ 8 महीना भेलैया नहि, कहै छै तगादा करे ला। 8 महीना कम भए गेलै, कहलक पाइ दै ले, ईटा हे तऽ कोनो बेसी दिन भेलैया? 8 महीना तऽ भेलैया। पाइ दऽ देबै आ ब्याज पर के पाइ ला चलि नहि लऽ के जइहे। 8 पाइ महीना कम भऽ लऽ के गेलै। जइहे। आँय? बाप रे। 8 महीना कम भेलै। ब्याज। अहाँके कथी छोड़िए देत? अहाँके कथी माने छोड़े देत? कोनो ककरो नहि छोड़ दै छै। छोड़ दै। लै छै तऽ एना नहि दै छै, तऽ एना नहि दै छै। ब्याज लै छी तऽ दै छै, बुझली? आ हमरा अंगना मे आके तगादा नहि करू। हँ, तऽ ब्याज दै छियै ने? आइ काल्हि देने छियै एकोटा ब्याज? तऽ मुँह सुधा पर मुरे देने जोड़ के एक बेर दे, हमरा अंगना मे आके तगादा नहि करू, चोखा दै छी। चुपचाप हमर माय वाला पैसा आ नहि दियौ। देब तऽ की कऽ लेब? नहि देब तऽ की कऽ लेब? नहि देब तऽ की कऽ लेब? हमर मायके पैसो राखने छियै। अंगना मे आके अलग तगादा करऽ ला पाइ पाइ के की करब? नहि देबै तऽ की कर लेबै? ब्याज के पाइ ला अंगना मे अलग की घुस के लड़ाई छियै करब। अहाँ जे सबसे खा पी के बैठल छियै, चटि के बैठल ककरो छियै। बुरा लेलियै? ककरो बुरा पकड़ लेलियै? देने छियै तऽ देखलियै तऽ पकड़ देलियै हँ। आ बेसी टपर टपर करबै ने तऽ दुआरि पर जे गाय बन्हलियै ने, खोलि कऽ लऽ कऽ चलि ओ जायब। एहिना लऽ जेतै? कोनो एहिना लऽ जेतै? अहिना लोक के पैसा कथी अहिना ऊपरे मे भऽ जाइ दुनिया में छै? एते कर्जा महाजन लै छी तऽ कहै छी जे सबके बुराइये लै छी। एते के लेलियै से देबे नहि केलियै, एकर बुरा लेबै। चनहर भी चटक नहि भी सबके कहै छै। बाहर मार से, बाहर से मार। तोरे बारहन से हमरा मारबी? तोरे नहीं, घरे में लोग आके उल्टे खाइ कर्जा ओकर रखने छै, उल्टा ले तू ओकरा बारहन से मारबी ही? हैं? तऽ देबे बीच में बोली तऽ केहन गलत चीज है सब। तू कहू के सन केना चाहवते आय मौगी तक दाय हो गेल छलै रुपया लै ले। हैं? तू हमरा गेल छह। कुछ बने आ हम कर है। भी गेलियै तऽ पाइ देबै कि नहि देबै? ब्याज के पाइ केते तगादा लोक करतै? बाहर से नहि झाड़ देबै? ब्याज के पाइ के तगेदा करै छै, कथी ओकर कमेल हाथ तगेदा करतै तऽ? एकर काम है 20 रुपया सैकड़ देले यही ना नहीं। 20 रुपया आइ तला तऽ लोक के मोर देने ने छियै आ ब्याज ककर देने छियै? अहाँ जाइ छियै हमे माय के कहै ले, बुझलियै ने? जब यहाँ अंगना से निकल ब्याज तू जे पर पैसा पाइ लेने देने छी, जाइ छियै माय के कहै ले। अंगना में पाइ के हाँ, माय के कहबै, पैसा माय हमर पिपनी उखाड़ लेता। पिकन नहि पिकन कहै तोहर छी। जोता उखाड़ दो, एते बुझलियै? कहै छियै, चार बार के नहि बोले। हौ, तोहर बहु एहने छ? आँय? हैं? अरे हमरा की कहै छै? हैं? की कहै छ? हमरा सुन, मौगी उठा उठा के कर्जा लाबै छ, तू खा के घर में बैठै छ। मौगी यहाँ मौगी हम कुछो नहि जानै छी। नहि देबै तऽ किदनी हमर कल एते के लेलियै से देबे नहि केलियै, ई अलग तक गद्दा कर। रे कर्जा कर्जा महाजन उठाबै छी तऽ ओकरा तऽ कम से कम प्रेम से बोलही, मीठी बोली बोलही। आँय, मीठी बोली बोली। उल्टले तू कर्जो धारे छै, उल्टले ओकरा गायरो दै छियै, कछी मारबो करबो झाड़ू बरनी के। देखियो, दिए ला हम दऽ दितियै ओकरा, ककरो से लऽ ककरो से उलट फेर कऽ के ओकरा दऽ दितियै, फेर ककरो से कर्जा लऽ के ओकरा दैये दितियै, लेकिन ओ हल्ला करतै। बे देखियौ, 10,000 रुपया चले वाला। एगो गेलै ने, दोसर चलि एलै। पैसा दियौ ना। 5,000 रुपया के ले लिए ब्याज पे। हाँ। ओकर ब्याज जोड़ के 10,000 रुपया आ भए तऽ गेल। 10 कहिया हजार देबै तऽ पैसा? होत तऽ ने देब। हैं? कहिया देबै पैसा? मुँह उठा के चलि अबै, उठा के चलि अबै छी। पाइ होत ने देब, ब्याज पर के अच्छा, पाइ के हमहूँ तऽ उठा के टका चलबै नहि छियै। करब। फ्री में देन छै? हाँ? फ्री में आबै पैसा, फोकट में आबै छै? हैं? साल भर पाइ के नहि भेल आ मुँह उठा के चलि आइ। देखू, पैसा के रह पैसा घर बियाज में, छै, बुझलियै कि बुझलिही? नहि, मंगल? ऐ हमरा कुछ नहीं, पैसा हमरा के नहीं देतै? कुछ, हमरा नहीं तू कुछ। देबही पैसा? हम कतऽ तोहर से बढ़िया हो, तू दही। लाइब्रेरी में दै छियै मौगी के रुपया कि मर्दावा के दै छियै रुपया जो हम देबो? हम घर में रहबे ने कर, जाइ अरे, छियै गाछी वृक्षी में तोहर रहब, बन तोहर बाग में। मौगी हमरा कहलकै कि हमर घर वाला के तबियत खराब यऽ, 5,000 रुपया चला दिअ। चला देलहुँ हम 10%। आ तऽ 15 रुपैआ सैकड़ लेने छियै की ना। करबै पैसा के? आ हमरा बेसी दिन नहि तबियत भेल, खराब हो बेसी की दिन नहि मौगी के भेल। वएह बात। अपन जान तू जान तऽ तोहर कान, हम केकरो एगो रुपया नहि जान छियै, हम केकरो एगो रुपया नहि कोनो दियै। बेसी ठीक दिन है। भेला? ओए। आइ 4 महीना के करारे भने हम लेले रही, लेकिन एक साल भऽ गेल तऽ कोनो बात नहि। हम सूद नहि हइ के ने बोमिया या सूद के ने पहिले आय आय घड़ी नहि, हमरा आब नहि, घड़ी छोड़, आय आय छोड़, घड़ी छोड़। पैसा ला। फेर कहि दै छी, घड़ी में हाथ नहीं लगा। साख में सोहारी आ केरा के तरकारी। ए, सब बड़ा शौक लागे है ना केला के- पेड़े ओढ़े के, तऽ कहियो सै के कमा ले, अरे तऽ अपने चललो अहीं कर। हमर घर चलाबै छी, एना नहि देले छी पाइ कोनो ये आदमी। मगिया, हाँ। ओना नहि देले छी पाइ, आ? सब सब कर्जा उठा उठा के खा का दिरवासु भेल छी। तऽ रहू नहि तऽ आ? रहू। रहू नहि तऽ की? आ, 15,000 रुपया हमर रखने यही मौगिया। एना नहि होय वाला, घर पर चढ़ाई करबै, घर देखो, घर नोच लेब सीधा। ए नोच लेबै। कतऽ जाइ छी? पैसा के पैसा बियाह है। जेना ई बैंक वाला है तेना। ये ये बैंको वाला एक दिन ना एक दिन तोहर लूट के लइए जैतौ। ए अहिना लऽ जाइ छी जाउ, ते हाँ। अहिना लऽ जाउ। ए, फेर कहि दै छी पैसा ब्याज के पैसा ले तगादा नहि ए, एगो कर, टाइम बताउ ब्याज ना। के पैसा ले तगादा नहि एगो कर। टाइम बताओ कहिया देबै पैसा, एगो कथी टाइम के? बताओ। एगो टाइम बताओ कहिया देबै। हम बुध के दिन एक साल सोच में। बुध के दिन सोच के बताएब। अगर बुध के दिन शुरू हो के नहीं देबै पैसा? बताएब ओहि दिन सोच के। हाँ। सोच के बताएब जे ठीक। कहिया देब, नहि देब। हम सोचबै। कोनो बात आब व्यवस्था कते सोचबै? लगा एक साल में कऽ सोचते छियै। सोचते छियै। एक साल रहैत सोचै पाइ छियै, कनि दऽ देने रही, आइ हमर देने रही। आइ हमर पैसा कहिया देबै? हाँ? हमर पैसा दिया के दिया। सएह हमर एतै। हँ, बोलू, ए बोलू, की कहै छी? मौगी के मर्दाबा के मारे चले नहीं लगे आ कहीं मोटकी मौगी ठोठ पर हाथ दऽ के। हँ, की माथा अबै छी, बाजू ने। नहि नहि कनिया, देखियौ, अहाँ दुआरे ने कहै छी। आँय, लोकके कर्जा एते खैने छियै आ दै के नाम नहि लै छियै आ मांग आबैया तब आइयो लेलियै एक आदमी से 15,000, एक आदमी से 20,000। दिए वाला कहै छै, अहिना कहैत रहे, ब्याज के पाइ दिए वाला के कमी छै। आँय, आ लेने छी तऽ सबके देबै। कोई बात नहीं। जिंदा रहि गेली हमर तऽ पैसा सबके दऽ कहिया देबै देबै? आ मरि गेली, चलि गेली फुलबरिया घाट तऽ नेनही चलि जाउ। कहली, हमर पैसा कहिया देबै? भऽ जायत तऽ दऽ देब। अखन हम जे हम ककरो टाइम नहि दऽ सकै छियै। ठीक छै हे, लेकिन ध्यान देबै, दैये देब हमरा। हँ, ध्यान हम सब पर देने छियै। जाउ, बेटियो आयल छल अहाँके। हमर बेटी नहि आयल है। जयधी, जयधी। हाँ। जयधी हमर आयल है। बाप रे बाप, कर्जा वाला सबके कहै छी जेना फ्रीए मे दऽ दै छै ककरो, ई नहि जानै छी। ई सारा धुआ की कहलकै या घड़ी वाला, ई छोट घड़ी दऽ देलक हमरा हाथ, ई मोटका हाथमे अटबे नहि करै छै। जाइ छी, 2025 आरो लेतै एक्स्ट्रा तऽ लेतै, लेकिन महंगा वाला कहै छै जे बड़का चैन वाला लऽ लेबै, शोभै छी बड़ा सुन्दर। लेकिन जा, पाइके डेट कहने छलैया, 1:30 बजे बजेने छलैया बाबू साहेब। जाइ छी ओतै से ले अबै छी, 35,000 रुपैआ कहने छलै। सर, हम लोग तो बैंक का स्टाफ हैं। हाँ। सरकार कहता है कि होम लोन दो, कृषि लोन दो, बिजनेस लोन दो, लेकिन सर, हम लोग तो लोन दे देते हैं, जो होता है थोड़ा बहुत कमीशन लेकर के। हाँ, लेकिन सर, पैसा तो लोग ले लेता है आ चुकता नहीं करता है, तो गांव गांव हम लोगों को है ना, हाँ, एसी छोड़ करके घूमना पड़ता है पैसा वसूली के लिए। वो इसी टोल में न है वो मंगल का घर? है तो इसी टोल में, लेकिन सर देखे ना, कोई है तो पूछिए। आकि आगे सर, आप तो गांव से एकदम किनारे में आ गए। इनसे पूछिए तो। भाई साहब। हाँ। आप इसी गांव के रहने वाले हैं? हाँ हाँ। ये मंगल जी का घर कौन है? मंगल का? हाँ। बस यही गली में है। इसी गली में है? हाँ हाँ। सर- आगे जाके सर, मकान बनाया हुआ है ना, उसी का है। अच्छा, इसी गली में है सर। हाँ हाँ, आप लोग कौन है जो? हम लोग? हाँ। हम लोग बैंक से हैं, बैंक से। बैंक से? हाँ। हाँ, ठीक है। आए- ठीक है, जाइए। अच्छा। आइए सर, आइए। ठीक है, चलते हैं। अरे मंगल है, मंगल है घर में सर? पूरा बंद है, लगा हुआ है। इधर आइए ना सर। यही घर है ना? सर देखने दीजिए तो। के छी? सर घर में हाय हाय ताला मारल है। हाय, के छी? हाँ? मंगल का घर यही नीचे है। नीचे। मंगल का घर यही है? हाँ। आप कौन है मंगल का? मंगल के कनिया छी। अहाँ सब के छी? हम लोग बैंक से आए हैं, बैंक से। ए बाइसु बाइसु, उ 2 लाख वाला फॉर्म जे घुसियने छली से पास भ गेलै ना? 2 लाख वाला घुसियने छली? हाँ, 3000 रुपया घूसो देने रहिए मैनेजर के, तो कहने रहथिन कि 8 दिन के अंदर में जो है से आपका फॉर्म ढुका है तो लग जाएगा, पैसा भेट जाएगा। भेट मतलब कि निकाल के पास भ गेलै 2 लाख रुपया। 2 लाख वाला नहीं है, 5 लाख का 25 लाख हो गया है। देखो कितना हुआ है, 25 लाख हुआ है सर। गृह लोन जो लिया है घर बनाने के लिए। आपका घर वाला हमरे बैंक से आज से 5 साल पहले 5 लाख रुपया लिया था, आ घर नहीं बनाया, न एको गो किस्ती जमा किया, तो उसका जो है लगभग हो गया है, हम देख के बताता है। आ सर 5,11,520 रुपया इस महीना तक उसका सब जोड़ के ब्याज और 5 लाख जो लिए थे। तुरंत कहली 25 लाख। अरे तो 25 लाख ब्याज वो जोड़ करके हुआ 25 लाख 5,010 रुपया। 5 लाख लिया था मकान बनाने के लिए। 5 साल 5 लाख के 25 लाख केना हो जाता? यहाँ सब के कौन सूद मकान वाला जो मकान गृह लोन जो लेते हैं ना, हाँ। 22% उसका ब्याज चलता है। यानी बैंक बैंक वाला झूठ बोलेगा। अच्छा कोनो बात नहीं, जाओ हम पाई के व्यवस्था करके हम भेज दे। नोटिस है, नोटिस, इसमें नोटिस सटाएगा मकान। आज अगर तुम क्लियर कर देगा तब तो तुम्हारा घर नीलाम नहीं होगा, आ नहीं तो यहाँ पर नोटिस चिपका। नीलामी नीलामी के बात हमरा अंगना में कर हैं, एते के नेने छी से देबे नहीं केलिए, हिनकर बुरा लै छी हम। ए हैं देखो ई नोटिस नोटिस के नाम हमरा लग नहीं ले। सुनो, ये गांव गांव में घूम करके जो रुपया हमर घर वाला आते तकरा बाद हम गप करब। सुनो, घर गांव में जो घूम घूम करके रुपया बांटता है और उसको डांट करके भगा देता है, गाली दे देता है, तो वो नहीं है। हाँ तो बैंक से ले छी तो बैंक के पाई जइया होते तहिया देबै ना। नहीं, हाँ आज अंतिम डेट है, आज आपको हम ना ना एहन नहीं होइ छै। अंगना में ये हमारा सर हैं, कथी हल्ला गुल्ला भऽ रहल है? वएह हमर घर वाला ली पाई मांगू। के छियै? मंगल अभी है? हाँ हम ही छियै। अच्छा, बहुत बढ़िया 5 लाख रुपया जो लिए तो बहुत बढ़िया घर बनाए, एकदम मजबूत बनाए हैं। ऐसा ही जो है सो घर बनाना चाहिए सर। यही मंगल है सर। हाँ यही 5 लाख रुपया लिया था, देखिए घरों नहीं बनाया। 5 लाख के 25 लाख रुपया मांगे छे गुरबा। 25 लाख रुपया। 25 लाख? हाँ, और आज हम आपको पैसा वसूलने के लिए आज अगर आप 25,00,510 रुपया है वो अगर आप दे देते हैं, हाँ, तब तो आपका घर ठीक रहेगा, छोड़ देंगे। नहीं तो आज नोटिस चिपका देंगे, आपका घर नीलाम हो जाएगा। ये घर जमीन सब बेच करके अब बैंक उतना पैसा वसूल करेगा। दही ना अब रुपया, दही ना। अही ना उठेले जब हम उठेले त कथी ला उठेले? घर बनावे ला। से हम लड़ लै छी। सबटा रुपया तू चाटि लेलही हैं? रुपया लके त छहर महर साड़ी पर साड़ी गहना पर गहना तू करबै छली। जो पैसा जो बैंक से हम लिए है तो पैसा भी जमा करना है बैंक में। अरे हम त सोचे छले लखनी मौगी हमरा जिए दे तब ना, उ त बैंके के पैसा है, पूरा गांव समाज के कते रुपया लेबे केली त मनसा तो नहीं खेली। देखियो देखियो हम कथी खेलिए, हम ही कहना जबर कर लिए, हम ही रुपया नहीं ला पठलिए। बहिन के बियाह में जो मोटरसाइकिल देली छो। आ जाओ जाओ भाई हो त पठा दे जाओ। कौन चीज समझता, कौन चीज समझता? आलू प्याज का दुकान है, हम लोग बनिया है, है दुकान वाला है, किराना वाला है, है? आ कि जब होगा तब देगा। सर तो आज पैसा नहीं नहीं है तो कता से दू, हम सब गरीब आदमी छिए कन, और है तो कर्जा में हम डूबल छी। नोटिस चिपकाइए, चलिए हम लोग का काम नहीं, वो जाने का थाना उधर करेगा अपना थाना आएगा। हाँ नोटिस चिपकाइए मकान पे, चलिए। हाय हाय यहाँ पे काम नहीं है। ई मनोहर पति नहीं साथिया वही में। जा जा सर सर पाइ व्यवस्था कऽ के दऽ देबै हम हाँ है है निकलो घर से हाँ। घर से निकलो बाहर ताला लगाइए, बाहर ताला निकलो। लगाइए। है हमर घर छै है निकलो ना अब तुम्हारा घर नहीं रहा है अपना ताला चाबी लगाइए चाबी लीजिए ताला बैगे में लगाइए इसमें ताला मारिए केहन जिया सब हमरा घर से हमरे बाहर कऽ देलक केहन रहतै लही ने कर्जा ली ने कर्जा घर से घर से के भाई, के भाई, घर से घर से बेघर कऽ देला घर से बेघर कऽ देला बैंक का बजाज समझ अते दिन लिया से है। तोरा समझाबै छौ कि जतबे चादर है ततबे पैर फैलाबै के चाही आइ घर से बेघर भऽ गेलियै ना ई लोन उठा उठा के लोन उठा के कर्जा में तू हमरा डुबा देला आ देखी घर हमर नीलामी भऽ गेल आँय? कहीं के हम रहली तऽ हम कहने छली नीलामी करला सर, ओकर पैसा कोनो हाँ, नहीं दीती हो गया हाँ, ई घर में मार ठीक दिया ठीक है ठीक है इसमें भी मार हाँ देते हाँ हैं। एकदम लगाइए तऽ ताला चाबी दे दी ने रात में सुतबै कहाँ हम सब लेते देते समय में कभी सोचे जो हम सोएंगे कहाँ रहेंगे कहाँ खाएंगे कहाँ कत्ता रहबे आ चल स्टेशन पर कटोरा लऽ के भीख मांगबे आ तोरा साथ साथ हमरो भीख मांगे पड़ल मन तऽ करे तोरा गर्दन में फांसी लगा के मारि दितियो हैं बाप रे बैंक को भी समझ लिया कर्जा से कनिको एकरा डर नहीं होए सर, खाली कर्जा हाँ, उठा उठा ठीक है के ठीक है इसमें ठीक। भी ताला मार दिए हाँ, नोटिस आ कर नोटिस दिए ना। चिपका दिए हैं ठीक है। आ ई नोटिस यदि फाड़ेगा हाँ तो 5 साल और सजा हो जाएगा ठीक है कोन पाप लिखल की कहै छी बैंको से लऽ लेली गाँव वाला से। गाँव हाँ, कम से कम चलिए। गाँव वाला के छोड़ने रहती तो गाँव वाला से लऽ के बिटोर के ये कहै है ई गैर नीक फटे नहि तऽ फटे होइत लेकिन लेकिन पोजीशन अहाँ नहि घटे सबके। नीक का बात नीक नहीं है नहीं चलिए अपना होय। चल भीख मांगे कटोरा के चल भीख मांगे तऽ मारि देबौ तोरा हम चलिए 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 अपने हम ही लोग को कहता है नीक नहीं होगा नहीं आँय? सर जाब ना अहाँ सबके कोन गलती चल। आब मोह माया कथी देखै छै घर के तऽ नीलाम भऽ गेलै घर पर्ची साटि देलकै मोहर लागि गेलै चल बाप रे कहाँ जेबै कहाँ चल भीख मांगे कटोरा लके कहबै दे दे राम दिला दे राम देने वाला सीताराम कटोरा हमरा लके से बहुत बड़ गलती भेलै चल जीवन में कोनो कोनो गलती एहन होइ छै जेकर पश्चाताप नहि होइ छै घर से बगैर हो गेली कतऽ जेबै चल आब की करबै की करबै जेहन करम केली तेहन फल तऽ भोगे पड़तौ ना भोगे पड़तौ ना देख लेलियै दर्शक बंधु अहाँ सब आँय देख लेलियै आइ हम दुनू प्राणी घर से बेघर भऽ गेलियै ना ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी जतबे आमदनी रहै ततने खर्चा करू आमदनी रहतै 5 रुपया खर्चा करबै 10 रुपया तऽ कतऽ से होतै देखियौ हमर बहूके कर्जा उठा उठा के छहर मर करै आ एहन समय चलै जे घर हमर नीलामी भऽ गेलै हमसब रोड पर चलि एलियै ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर घरवाली केलकै से गलती अहाँ सब नहि करब अरे 2 रुपया कमाइ छी उहेमे बाल बच्चा पूरा परिवार खुशी हँसी से रहू एना अगर गलती करबै तऽ अहूँ सब घर से बेघर भऽ जायब।